जेबै यौ, हम मिथिलेमे रहबै। आ हमरा ना चाही सुख आराम यौ, हम मिथिलेमे रहबै। साग पात खोटी खोटी दिवस साग में बई, आय अपना किशोरी जी के टहल बजेबै, टहल बजेबै। आ हमरा न चाही सुख आराम यौ, हम मिथिले में रहबै। आ हमरा न चाही सुख आराम यौ, हम मिथिले में रहबै। आइ काल्हि के समय में जे है माल जाल कोई नहीं पोसै ला चाहे है, लेकिन पहले के समय छलै कि हर खुट्टा पर एगो दूगो माल रहै छलै का। आइ ओहिसे शुद्ध दूध, शुद्ध घी आ शुद्ध दही आदमी के खाए के भेटै छलै का। लेकिन अखनी देखियौ पॉकेट पॉकेट वाला दूध चलै है रंग बिरंग के, आ जहिया से पॉकेट वाला दूध चलै हन तहिया से बुझियौ लोक माल जाल पोसनाइ बंद कऽ देलकै, माल जाल पोसनाइ बंद कऽ देलकै। आँय खाद परका साग रे सब्जी रे उपजबै है, लोक खाइ है, आ तरह तरह के बीमारी देहमे पैसा अबै। हम तऽ अखनो खेत पथार उपजा रहल छी, बाड़ी झाड़ीमे साग सब्जी, माल जाल पोसने छी, बकरी छकरी सब पोसने छी का, कियाकि शुद्ध दूध आ दही भेटा। गोर लागै छी दाइ। हाँ बाबू। बुझक बुझक लेमहान। हाँ बाबू। बुझक फोन केबो नहि केलियै, आइ अचानक आबि गेलियै का, की कोनो दिक्कत दाइ? हाँ बाबू। की दिक्कत हो, की परेशानी हो का बाज, की बात? बाबू बुझते छह तोरा जमाके कतौ काम काज नहि लागि रहल छै, एक तऽ बाढ़ि पानि से सब चीज भरल छै बाड़ी झाड़ी। हाँ बाढ़ि आबि गेल उधर? हाँ बड हाँ, बाबू। बाढ़ि छै, बड बाढ़ि। बुझा गे तऽ धान तान तऽ सब डूबि गेल होतौ का? सब डूबि गेलै, कोनो कोनो खेत तऽ रोपेबो नहि केलै, की कहियऽ। आ जो हमर घर से ओहो चुऐ छै बड, घरमे राशन पानी नहि, बड़ दिक्कत बाबू। लेमहान। हाँ बाबू। कोनो काम काज नहि लगै है बाजार हाट में? कतौ नहि बाबू, अखनो तरकारियो तीमन के खेत सबके भरि गेलै से कतौ तरकारियो नहि मिलै से बेचबै ओकरा। बुझियौ तऽ लेबर मंडी में जैती, आँय कोनो कोनो मालिक अबै है का लेबर खोजै लए? गेल छलै, 2 दिन से घुरि घुरि कऽ अबै दू छै। दिन से घुरि घुरि अबै छै। दाइ मन नहि तू अपन निराश कर, जे हम तोर बाप छियौ का, बुझाली तोर दुख हम बुझै छौ सबटा। चल चल घर चल का। ताहि लऽ कऽ बाबू बहुते आस लऽ कऽ तोरा तोरा लग मन हम एलियै कि तू हमरा मदद करबह। जब तक माय बाप जिंदा रहे है ना तब तक बेटी के आस लागल रहे नहिरा पर, है ना, नहिरा पर तब तक आस लागल रहे जे माय बाप कुछ पठायत। लेकिन तोरा तकलीफ भेलौ हन, दुख भेलौ हन तऽ एला हन हमरा पासमे, लेकिन हम तोरा निराश नहि करबौ। चल घर पर, जे चाउर गहूम सब होतै, जे सामान होतै से निकालि कऽ देबौ। चल। ठीक छै बाबू। 5 5 किलो। चल। दाइ घुसकी। हाँ माँ। कहलियो कि हम मोबाइल में रिचार्ज करावे ला आयल छियो मोबाइल वाला दुकान पर, कोई कुछो मांगे ला है तो नहीं दियहु। ठीक। आ हमरा जे मालूम चल गेलो तो तोरे पिटबो बढ़िया से। हम नहीं केकरो कुछो देबो। हाँ ठीक छै, हम जा रहल छियो, आ घर के ध्यान रखियो। अब ट्यूशन के तो पूरा हम अथी बना लेलिए होमवर्क, अब जा रहल छियै रखि देबै। अब मम्मी कहलकै काम उम कर ले, आब कर लेबै हाले हाले। आ दाइ आ जल्दी, देखै छी घर दुआर अखन तक ठीक ठाक नहि केलकै हन। नहि केलक ठीक। हाँ छोड़ा सुनबे नहि करै है का, सुनबे नहि करै। ओ दाइ। कोई नहि अंगना में। तोर भौजाइ भने नहि हो अंगना में, नहि तऽ कोनो सामान जे दैत देख लेतौ तऽ फेर नहि दिए देतै का, एक नंबर के अथी है का। हाँ देखियो एते बैठ, एते बाबू बैठ। आ कहलियै भौजी बुझतऽ तऽ बजतऽ नहि। ये अखनी अंगना में नहीं है, नहीं है अंगना में। देखियो सामान निकाल कऽ देखियो दाइ। हाँ। हाले एहिमे जे है गहूम हौ। अच्छा। है ना? ठीक छै। पिसाबै लए रखने रहै हमर पुतोहु। आर दै छियौ। फुआ गए। आर दै छियौ। हाँ घुसकिए। ओ, गोर लगै छै हाँ, नीके। पप्पा। हाँ, गोर खुश लगै रह, छै। खुश रह, खुश रह। ठीक छी ना? हाँ बाबा। हाँ कथी दै छ फुआ के? गे दाइ की कहियौ, कुछो नहि छै घरमे खाइ पियै लए। तोरा फुआ के बड़ दिक्कत होए खाए पिए के दाय, ताहि दुआरे जे है किछु अन्न पानि दऽ रहलियै हँ। नहीं कुछो दह, माय हमरा माना कऽ के गेले हन कुछो नहीं देबै ला। हे हे देबो ठठिया दो सीधे। हाँ, और माय हमरा मारतै। घरे गार्जियन बनै छी आय? आ ता घरे गार्जियन हम छी कि तू छी गे? तू छी आय? हम नहीं, हमरा माय जे सिखा के गेले मुहा करबे, हम देबै ने फुआ के कुछो। गई फुआ हर माय तो ले जियन। आय। गई, चुप रह। नाइन टाका छली तऽ कोरा में लेने छलियै। पागल छी गे आय? पोती छ तऽ पोती नहीं तऽ रहल कर, बुझला कि नहीं बुझला? भतीजी तऽ फुआ के हेल्प करे है, लेकिन तू तऽ मतारे पर गेला गे। हमरा बेटी के दामाद के दुख पड़ल है क, बेचारी के अन्न पानि नहीं घर में, आ तू कहै छी मियाँ कहतै तब बाबा मियाँ गार्जियन घर हमरा के। माय मारतै ना तो दे, तू ले जब सब कुछ। तू जो घर, तू अपने घर जो, जा घर जा रे। अब मानतो ना हमरा तो बा। अबे तो माय के कह देबे सब बात की। हाँ, बाबा जो- पूरा चीज जो देबे कह तो दिया। फुआ के। जो ना बोला के ला जो ना आइले बोला जे हमर बेटी दामाद दुखे आयल हन आय, आ हम नहीं देबै। बाबा इतने चावल किया दै छह? दाय। हाँ बाबू। झोरा ला, झोरा ला। बाबा चाउर नहीं दहक, माय हमरा बड़ा मारते। गाय छौनी। नहीं हम जा देबै। बाबा। देख देख। हाँ। देख, देखै छ, देखै छ, देखो के तू गार्जियन छी गे, गार्जियन छी। सब लोग कहै छै कि नहि देखियौ कनि आँय, एतनी टाके छौड़ी छलै, नाइन टामे पोसलियै पाललियै आँय, आ तब देखियौ अपना कोरामे दुनू लऽ कऽ प्राणी पूरा खेलौलियै। खेलबै छलियै एकरा, आ से देखियौ माय पर गेलै, पूरा माय के छान लागि गेल एकर छौड़ी के। मैं सिखा दै है, सिखा दै के ओकरा सामान जे नहीं करो दिहा हैं। ले पाहुन। हाँ बाबू। ओहिमे गहूम भेल। हाँ। एहिमे आटा है आ एहिमे चाउर है। ठीक है बाबू। ठीक जा। छै बाबू। आब कम से कम जे 10 दिना आराम से खा पियब, ठीक है? बाबा नहीं दऊ ने, माय हमरा डर लागै छै मारते। बाबू। लब लब नहीं बाज, थोपिया बाल्टी देबौ। उठा लो, हम बाल्टी उठा लो, चल। आबे तो माय के हम सब बात कहै छियै। हाँ, तोरे हौ का, तोरे बाप के हौ सब सब सामान। मोबाइलो वाला दुकान पर गेलियै तऽ दुकान बंद छलै आँय। चल। बाबा नहीं दऊ ना। भौजी, गोर लगै छी। दाय के दाय, ई सामान सब कतऽ लऽ के जाइ है? गे माय के माना कलू बाबा के नहीं देवे ला फुआ के साथ। कनिया। नहीं है भौजी, नहीं है एहिमे छोड़ कुछो। छोड़, गधा के घुस के, घुस के धके गो। जा जा ई जा। बुढ़ौरा के दाव मिल जाय है, अंगना में नहीं रहे छै तऽ बेटी के सबटा सामान सैत सैत के दै है आँय। अरे हमरा बेटी बेटी के जे अभी दिक्कत चल रहल है घर दुआर अरे में। दिक्कत चले है तो ऐसे हमरा को लेना देना है? बेटी के बियाह करथिन ई ना कि हम कऽ देलियै? देख। आँय? बुझलियै, हम बेटी के बियाह शादी कऽ देलियै, लेकिन बेचारी के तऽ बाढ़ि आबि गेल है आ नेमान के काम काज लगै नहीं है का, तऽ अन्न पानी कुछो नहीं नहीं, घर दुआर में, तें दुआरे आटा चाउर सब देलियै हँ। जहिया से ई बियाह केलखिन बेटी के तहिया से तऽ हिनकर बेटी जमा गरीबे छन, कहिया अमीर भेलै है? ई ई कमाइला में नहीं सके, कोरिया कोरिया बरत सासुर के सामान पर मरै है। बुझ आँय? आ ई ई केहन है? दूर जा ये लोग। फेर नून रोटी खा के ससुराल में गुजारा करे है 10 दिन पर, 15 दिन पर। कथी छै धर्मशाला? देखो आँय? कनी हमरा बाप कमा के बेटी दै के है। बेइज्जती नहीं करू अहाँ। है, चुप। बेइज्जती नहीं करू। ई चुप कर। आँय, ई हमर देह डावर है, हमर घर दुआर है, हमे बेटी के अहाँ डांटै छी? आँय के भऽ गेल? आ बाबा के मना कर छी त मारबो केलक ह। थपिया ई देबौ सीधा। बुढ़ौरा तऽ एक नंबर के ह। थपिया देबौ। सोचल के की मौगी तऽ है नहीं। जेने में तेने बेटी। ताहि खातिर अपना बेटी जमा के बाप रे ढो ढो के दै छलैया। भौजी नहीं देखिए, अहाँके तऽ नहीं दिअ, लेकिन अते हमरा दुनू प्राणी के बेइज्जत नहीं करू, बुझलियै कि ने? चुप। चलू। बेइज्जत नहीं करू, एक तो बेइज्जती के हम रह तर आबे नहीं करती है। आइ। घरे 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 नहिरा में कथी रे खजाना एना रखल किया छै? बजै छी? एकर अधिकार नहीं है लहरा अबै के। बाबू, हम बुझि गेलियै, बुझि गेलियै हम बाबू। आब हम जहिया तू कमाइ खटाइ छलह तहिया हमर नैहरा छलै ग, लेकिन आब तू घर बैस गेल ह तऽ भाय भौजाइ, भाय भौजाइ दुनिया में ककरो कोई नहीं होइ छै बाबू, ककरो कोई नहीं होइ छै। तऽ भाय ई बात भौजाइ कखन कहाँ घास चढ़ै लए चलि गेल छल? बुद्धि नहि छल, ज्ञान नहि छल? भौजी, हम नहि बुझने छलियै कि अहाँ तऽ छाती के बजर छियै, बुझलियै कि ने? अरे भिखारो के भीख में दे है, बुझलियै कि ने? चल हम कि तऽ चल, अहाँके तोहर अपन छी। तबियत खराब हो जेतौ, चल। अपन। चलू। बोल छियौ। चलू, छोड़ि दियौ। कते जते आस साथे लगा तते कऽ हम कम आयल कम। छली ग, कते आस लगा कऽ, लेकिन हम निराश भऽ कऽ जाइ छी। की निराश कहै छै भऽ कऽ। दाइ, की कहै छै? हमर सस भस नहि चले दैयो पुतहुआ सब, सस भस नहि चले दैयो। हाँ बाबू, हम बुझि गेलियै। हम भीख मांगि के खा लेबै दुनू प्राणी, हम रोड पर भीख मांगि लेबै, लेकिन हम नैहरा नहि आबि सकै छी बाबू, हम नहि आबि सकै छी नैहरा। चलू घर पर, बेइज्जत नहि हम होइ छी, चलू घर पर। दाइ गे दाइ। देखलियै दर्शक बन्धु, देखलियै अपने सब। आँय, ई हमर बेटीके अधिकार नहि है लैरा अबैके, बेटीके अधिकार नहि है। बेचारीके दुख पड़लै, गाँवमे बाढ़ि आबि गेलै, अन्न पानि खाए पिए ला कुछो नहि छलै घर। आ से देखियौ, दुखे बेचारी एलै लहिरा, जँ तऽ कोनो मदद करत अन्न पानि से। आ से देखियौ, हमर पुतहु ओकरा धुधकारिके बेला देलकै आ देल अन्न पानि छीन लेलकै। एहन हेबाक चाही? अहीं सब कहियौ, बेटीके अधिकार नहिरासँ खतम भऽ जाइ है का? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर पुतहुआ केलक से गलती अपने सब नहि करब। बेटी यदि अबै है दुखे तऽ बेचारीके हेल्प करियौ, मदद करियौ, ई नहि कि धुधकारिके ओकरा बेला दियौ आपस। एहन कार्य भूलोके नहि करब।